साथी सब मोबाइल अखन त एकदम बहुत जरूरी चीज भ गेलै। अहाँ सब प्रत्येक दिन 4 से 5 घंटा अथवा 2 से 3 घंटा चलबैत होबै, लेकिन साथ सब अहाँ सबके मालूम नहीं होबे कि अहाँ सब जे मोबाइल चलबै छी, स्मार्टफोन अपन चलबै छी, ओकर बैटरी सबसे ज़्यादा कोन एप्लीकेशन में खाए और कतेक परसेंट एप्लीकेशन में जे है अहाँ के बैटरी खत्म होए है। ये आई के वीडियो में हम अहाँ सबके देखावला जा रहल छी। साथ सब अहाँ सब मोबाइल चलबै छी तो अहाँ सबके बैटरी बहुत ज़्यादा एप्लीकेशन सब है, जे एप्लीकेशन सब में कतेक परसेंट तक लिए अहाँ के बैटरी जे है खत्म होए है वो हम आई के वीडियो में देखावला जा रहल छी। तो साथ सब इस सब वीडियो के जानकारी पाबे के लेल वीडियो के शुरू से ल के अंत तक लिए जरूर देखबै। तो साथ सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। लेकिन साथ सब वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै, अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरा नहीं जाए, तैसे वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तो साथ सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। तो साथ सब सबसे पहले अहाँ के जाए पड़ते अपना मोबाइल के सेटिंग में। एले देख सके छी ऊपरी में एले सेटिंग के ऑप्शन है। जस्ट एले सेटिंग के ऑप्शन में जेबे तो एले अहाँ सब बैटरी के ऑप्शन खोज लू। एले हमरा में देख सके छी अहाँ सब बैटरी के ऑप्शन है। यदि अहाँ सब के नहीं मिले है तो एले सर्च बॉक्स में एले जस्ट एले बैटरी जैसे लिखबे तो अहाँ सबके उ बैटरी के फंक्शन जैसे चलि एलै तो अहाँ देख सके छी बैटरी के फंक्शन चलि एलै। तेनाहिते अहाँ सबके हम देखा दै छी सेटिंग में जाके जैसे बैटरी में जाउ और साथ साथ एले बैटरी में जेबै तो जस्ट एले अहाँ सब देख सके छी एखन तक 97% चार्ज है और एले पावर सेविंग मोड के ऑप्शन देल है और एले सुपर पावर सेविंग मोड के ऑप्शन देल है। एही के नीचा में अहाँ सब देखबै तो बैटरी फोन बैटरी यूजेज के ऑप्शन देने है। जस्ट एहिमे अहाँ सब एना के टच करबै तो एहिले अहाँ सब देख सकै छी टुडे के देल है। अखनता जे है आइ के दिन में हम कोन कोन एप्लीकेशन कते परसेंट तक लिए चलेने छै उ जे है एहिले देखा रहल है। तेनाहिते अहाँ सब देख सकै छी टुडे में एहिले स्टडे है, एहिले 2 डेज एगो है, 2 दिन एगो। तो टुडे में अहाँ सब देखबै तो प्ले it में 25% जे है हम छै एकरा चलेने, फेसबुक के 12%, तेनाहिते टिकटॉक के 10%, काइन मास्टर के 8%, यूट्यूब के 8% और कीप नोट के 6% जैसे चलेने छै। एनाहिते नीचा में बहुत कम कम चलेने छै एप्लीकेशन सब। आइ कोन कोन एप्लीकेशन अहाँ सब चलेलियै ओहो सब अहाँ सबके पता चलि जायत, एहिले देख सकै छी। तेनाहिते स्टडे के बात करबै तऽ स्टडे में सेहो अहाँ सब देख सकै छी कते परसेंट अहाँ सबके एप्लीकेशन बैटरी खत्म कयने हुए। 2 दिना अगाड़ी के बात करबै, 2 दिना अगाड़ी के बात सेहो एहिले अहाँ सब देख सकै छी परसेंटेज कते कोन जे है कोन एप्लीकेशन कते परसेंट बैटरी अहाँके खत्म कयने होबे। जस्ट एहिले नीचा में एबै तऽ मोर बैटरी के सेटिंग में चलि जेबै और एहिले अहाँ सब show battery percentage on status bar में एकरा जे है ऑफ कऽ देबै तऽ ऊपरी में देख सकै छी अहाँ सब बैटरी के जे है परसेंटेज है उ नहि देखाबि रहल है। तेनाहिते एकरा ऑन कऽ दै छी तऽ एहिले 97% देखाबि रहल। तऽ साथ साथ एनाहिते कि अहाँ सबके अपन बैटरी के जे है से देख सकै छी कोन कोन एप्लीकेशन कतेक चार्ज अहाँ सबके खत्म करे। तऽ साथ साथ यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लगलै तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कर देबै। यदि चैनल में नया छै तऽ चैनल के सब्सक्राइब करके साथ में घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।